ठण्डा तऽ बहुत अइ अपना मिथिलामे आओर घूर लग सब आदमी बैसल छथि आ एतऽ अहाँके एहिमे पंडियो जी सब छथि आ सब रङ्गके बहुत घूर लग तऽ आगि लग तऽ बहुत रङ्गके बुढ़िया फूसि गप होइ छै लेकिन एतऽ किछु ज्ञानक बात भेटैए तऽ अहूँ सबके चाहि रहल छी जे देखा दी। वएह छै बहुत ओकरा बुझे वज्र मूर्ख बस। आ एकटा विद्वान छै पाइ कमाय वाला। नहि नहि, अहाँ बाबा विद्वान किनका बुझै छियै? विद्वान बुझै छै जिनकर मोन साफ छनि, सब संसार के प्रति मरै छथिन, बुझलियै? हाँ। जे सब हमर सुखी रहए। पाछा लागल हे भोला बाबा हमरो देख। आ ई जे कहलियै जाइ छथिन पड़ताइ करऽ लए, 1 किलो बैगने तोड़ि कऽ लऽ अबै छथिन। हँ, जाइ छथि मंदिर में दर्शन करऽ। हाँ। आ रास्ता में जे भेटै छनि केओ, ओकर छीन लेलहुँ, झपटि लेलहुँ। कोनो खेतमे देखलखिन बैगन, हे तोड़ि ले 1 किलो, सेहो लोक छथि। ओ विद्वान कथीके? ओ भेला बुढ़िया फूसि। बुढ़िया फूसि, ओ विद्वान नहि भेला। हाँ। हाँ। मंदिर में, मंदिर मस्जिद हमारे शरीर के अंदर निवास है। अहाँ छियै निराकार। हाँ, ए आइ तऽ रिकॉर्ड भेल जे आब अहूँके कहै छी, कोनो नुक्स नहि देखायब कि अपने मने खराब छथि। देखाउ जे फल्लाँ ठाम ओ हुनकर आम बीछ लेलखिन हेँ फल्लाँ जगह, ओ रिकॉर्ड नहि अछि। अहाँ भगवान के कए बेर नाम लै छियै? हम भगवान के नाम लेलासँ नहि होइ छै, ते पहिले कहि देलहुँ हेँ। भगवान के तऽ नाम लै छियनि आ बगलमे छुरी लागल अइ जे चल मर्डर कर दूँ आ लूट लू लाख रुपया, जेनाकि वाल्मीकि मुनि। ओ वाल्मीकि मुनि बड़ा, ओ जहन विष्णु भगवान कहलखिन। यौ, ई ज्ञान सब भेटत, ई ज्ञान उम्हर अहाँ गाँव सबमे नहि छै, ई हमरे गाँवमे ज्ञान सब एहन एहन छै। की बाबा? कहलखिन, यौ अहाँके सबके जे लूटै छियै ओ जब तऽ एकर पापके भागी है पत्नी हैत, बेटा हैत, पुछियौ ग। तऽ अहाँके ई तऽ नहि कहलथि जे एकरो मर्डर कऽ कऽ अहाँ लूटि कऽ हमरा खुआउ, किन्नो नहि कहने हेती। अयोध्या अहाँ किया नहि गेलियै दर्शन? नहि बाबा, सब की कहैत रहत बुझलियै जे घूर तड़का जे गप होइ छै फूसि होइ छै। ई फूसि गप नहि अहाँ कहलियै, एकोटा नहि कहलियै अहाँ फूसि गप। जे कहथिन से अपने हेता फूसि। हँ, घूर तड़का गप होइ छै फूसि, हँ, सत्य बात छै। क्वचिदपि न लोभ पर धने, कखनो दोसरके धन पर लोभ नहि करब। न मर्यादा भंग, कुलक जे मर्यादा अइ तकरा राखब। रिपो शौर्यम, दुश्मन संगे वीरतासँ शूरतासँ काज ली। धैर्यम विपत्ति, बड्ड जो विपत्ति पड़ि जाय तऽ धैर्य राखब। आ विनयम सम्प्रति सदा, बहुत जो भऽ जाय तऽ झुकि जायब, नम्र भऽ जायब। आइ हम अपन गार्जियन सब लग बैसल छी आओर सब कहैत रहै छै जे घूर तड़का बात होइ छै फूसि, लेकिन आइ अपन मिथिलामे बहुत ज्ञानक बात सब एतऽ होइ छलैए तऽ वीडियो रिकॉर्ड कऽ लेलहुँ आओर अहूँ सब सुनू हमर सबके गार्जियन सबके मुँहके। मिथिलाञ्चलमे कोनो शब्द अपवित्र छैहे नहि, एहि दुआरे जे तीरे तीरे आवृत यज्ञ निम्यज्ञ धूमि शुचिसँ प्रदेश मंथनसँ मिथि सुत जन्म लेल सरिपहुँ मिथिलासँ अति ललाम सत सत प्रणाम सत सत प्रणाम सत सत। आ मिथिलामे जे हमसभ सार कहै छियै तऽ सारोके तऽ कए गो अर्थ होइत हेतै? छै सार तत्व छै, असार संसार छै। ज्ञान तऽ हुनका सार जे छै ब्रह्म छै, सार जे छै से ब्रह्म छै, ओंकार छै, असार संसार छै। तैँ एकरा गाढ़ि नहि मानल जाय सारके। कोनो सार गाढ़ि छैहे? मतलब तऽ मतलब अपना मिथिलामे अहाँके बड़ा प्यारसँ लोक कहै छै ओ सार। ओ देखियौ, ओ गाढ़ि भेलै। ओ अहाँके बहिनक भायके सार कहै छै, ओ गाढ़ि भेलै, ओकरा गाढ़ि पढ़ै छै। किन्तु सार शब्द जे अहाँके छै संसारमे, से सारे संसार छै। असार रूपी जे छै अहाँके छै से ओ नराश्वर छै। एक दिन एनाहिए हुनका कहलियै सलमान, अरे सलमान सर, एक चीज हमको इस हिनका पृथ्वी पर तऽ अहाँ सबसे सब बड़ा चिन्हैत शायर हेबनि, कौन? मैथिली फिल्मके डायरेक्टर साहेब छथि एक सेकेंड वो आदमी आओर से चल के सीधा इहो अपन घूर लग दऽ रहल छथिन बराबरीसँ। शायर इस पृथ्वी पर पैदा नहीं।